अरे तोरी में मतलब कनिया जामुन गाछ के नीचा गेल छलै हन, ओतऽ गंदगी फैललकै आ तकर बाद एकरा अंदर प्रवेश केलकै हन। तऽ देखियौ बाबा। ओ, हाँ। कहाँ गेल छलू तोहर कनिया, कहाँ गेल छलू? गेल जामुन छलै गाछ के नीचा। निकास बारी गेल छलै गाछी तरफ। हट! बुझलियै साँझ का निकास बारी के तरफ गेल छलै, बाजै है केहन। हेलो, गंदगी फैलली तब ने तोरा कनिया के प्रवेश केलको अंदर ई सब चीज हाय। बाबा तऽ ई की जाने गेलै जे कतऽ हवा बिहाड़ि छै, अंगना में नहि छै शौचालय तब ने गाछी बिरछी जाइ छै। हट! बनबेबै कहिया, कहिया बनबेबै? एते सुंदर घर है कन, आ एगो शौचालय बनबाबै तऽ माया लागे हम मास्टर। हाय बाबा, अहाँ कहै छियै तऽ एहि बेर शौचालय हम कथी जरूर रे? बना लेबै। कथी रे? हाय, अरे सांप के तू छड़बी तब ने तोरा काटतो सांप रौ। से तऽ तें ओकरा नीचा में गंदगी फैलल के, उ बेचारी ऊपर जामुन गाछ पर रहै छलै आ तकर बाद ओकरा नीचा में गंदगी फैलल के तब ने ओकरा अंदर प्रवेश केलकै। से तऽ ठीके कहै छियै, ई गलती केलकै तें दुआरे बेचारी धऽ लेलकै भूत। गलती का के तकर बाद आबै छै तू सब हमरा अथी करै लए। हे चल उठा। नहीं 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 नहीं, नहीं, बाबा बाबा ई की करै छी? बाबा, हे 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 हे, बाबा। लेहरा कहै छी हमरा बाबू के जे भूत छोड़ा दिअ। दस दुनिया में एके गो बौआ हमरा, बुझली? बात करै है कौन? एके लऽ कऽ उठै छी, एके लऽ कऽ बैठै। आब तोरा ऊपर पड़लो तऽ कते तू सब अथी कर छी, आइया मैया कर छी। हाँ? आ गाछी वृक्षी में तू सब गंदगी फैलाबै छी, रोड सड़क पर गंदगी फैलाबै छी। हाँ? ओहिसँ के कते केहन बीमारी आदमी फैलै है केहन गन। आदमी एतै, तरह तरह के बीमारी गंदगी से फैले है गन। एहि बेर हम शौचालय बना लेबै, कर्जो बियाम होतै तऽ हम बना लेबै उठा कऽ। आइयो बौआ, अहाँ तऽ ओहि बेर शौचालय बनेने रहियै, जे बेर हमहूँ सब खुनुआ वाला बनेने रहियै, उ अथी रिंग वाला। उ तऽ सरकारी वाला। हाँ। 12,000 में नहि दैयै। हाँ, तऽ से। हमहूँ सब बनेलियै तऽ रहै। की इहो करियै उ वाला? उ वाला तऽ जे दुहना के बनेने रहियै दूटा कोलकी, एगो में गोरहा गोइठा रखने छियै बुझल आ एगो में पाठी, दूटा पाठी है टुनिया मुनिया से बनने रहै छियै। बुझल। बुझलियै? जाहिमे इंसान जेतै ओहिमे जानवर के रखने आ गोरहा गोइठा रखने, बुझक। बाजै है केहन देखा। आ ओकर हर जे है ओहिमे जे कल वाला पानी बहबै छियै। बुझक। देख। हाँ। आँय? जतऽ पेखाना जायके चाही जाहि हौज में, ताहि हौज में कल के पानि बहबै, जाहि हौज में लोक शौचालय जेतै ओहि अथी में ई सब कोइ एने एने लोग मारल जाय है भक्ता जी, एने एने लोग। सरकार, सरकार आप जे गलती केली तकर हम जाहि प्रायश्चित करै छी का। देख बौआ, शौचालय हम जरूर एके बनेबै। शर्त पर तोरा कन्या के हम ठीक कऽ सकै छियौ। कोन शर्त है कहियौ, कोन शर्त है? तू अंगना में पहले सबसे पहले शौचालय बनवा आ तकर बाद तू अपन इज्जत के अपने। हाँ यो बौआ, जे बाबा भूत छोड़ा दियौ, हे परसुआ से हाथ लगा देबै हम शौचालय में। अरे ओ सब भूत छोड़ा देत। हाँ, आ शौचालय नहि बनबे आ घर के इज्जत बाहर जाए। ए बौआ, की कहै छी एकरा? आब नहि जेतै, आब ई सब अपने से अपने गलती करै बाबा, जेतै। हे। ओझा जी, हे बाबू हमे जे क्रिया छै- कहै छी हम आब सुनू। दोबारा एकरा जे बात नहि जाय हमहूँ देबै। अंगना के नहि छियै, पड़ोसी छियै, लेकिन हम कहै छी जे बना देतै, हमहूँ सब हिनका कहबै, हाँ। लेकिन कनिया के कनी छोड़ा दियौ भूत। बाजै लए आबै छी पड़ोसी भऽ के। बाबू क्रिया हम खाइ छी। आ यहाँ के अथी भेल विपैत पड़ल तकर बाद अहाँ के चैक देलक। कहबै तऽ हम दस आ एते दिन सुतल छलै कान पर रुइया धऽ के। बाबा, आब कहै छै ठेस लगै छै तऽ भूत रहै छै, आब जे छै से भक्ता जी, शौचालय बना लेतै, कनी ठीक अच्छा कर कोई बात चल बौआ, एगो भजन उठाबऽ दे। जल्दी हटा दियौ, जल्दी हटा दियौ देह पर से, देखै छियै हमरा बहू के तेज भेल रहल। छथिन मैया काली हे कामाए, मैया हे होई असहाय, मैया होई तेरे देर ना, काली मैया होई मोरे सहाय, मैया हे। हट! हाँ, बोले जय गंगा। जय गंगा। हाँ, धर्म की जय। जय हो। पाप की नाश हो। नाश हो, नाश हो। गोरैया महाराज की जय हो।